आइ हम लऽ कऽ एलहुँ हँ बेंगोल के बहुत ही फेमस और प्रसिद्ध मिष्टी दही के रेसिपी। ई दही मीठ होइ छै आ खाय में बहुत ही टेस्टी होइ छै। किछु अलग तरीका से बनायल जाइ छै ई दही। रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब आ देखला के बाद यदि रेसिपी नीक लगैया तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सब में सेहो ई रेसिपी के जरूर शेयर करब। चलू तऽ बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई मिष्टी दही बनाबऽ के लेल सबसँ पहिले तऽ एहिठाम हम जोरन तैयार कऽ लेब। एहिठाम हम एकटा बाटी के ऊपर से रखलहुँ हँ सूती के कपड़ा, एहिमे हम 3 चम्मच राखि लेलियै दही। आब एहि कपड़ा में ई दही के बान्हि कऽ हम छोड़ि देब 1-2 घंटा के लेल, जैसे कि एहिमे का पानी नीक से निकलि जाय। ताबे इम्हर हम 1 लीटर दूध लऽ लेने छियै, एहिके पहिले से हम औंट लेने छलहुँ हँ। ताहिके बाद एतऽ हम आधा बाटी रखलियै मिल्क पाउडर। यदि मिल्क पाउडर नहि छै तऽ दूधे के नीक जकाँ से जरा कऽ आधा बना कऽ लऽ सकै छी। मिल्क पाउडर रखला के बाद एहिके कंटिन्यू चलेबते नीक जकाँ से मिक्स करब, जैसे कि दूध में गुठली नहि बने। ताहिके बाद 5 से 7 मिनट के लेल आरो नीक जकाँ से औंट लै छी दूध के। दूध के नीक से औंटला के बाद साइड में राखि देलहुँ हँ। ताहिके बाद एकटा पैन में तऽ हम आधा बाटी चीनी रखलियै। आब चीनी के एहि पैन में एक बेर पसारि दै छियै। किछु सेकेंड तक छोड़ला के बाद चीनी एतऽ पिघलऽ लागल छै, देख सकै छी। आब एहिठाम हम कंटिन्यू चलेबते ई चीनी के पका लेब जब तक कि चीनी के कनी कलर चेंज नहीं भऽ जेतै ताबे तक। चीनी नीक जकाँ से पिघलि गेल छै, देख सकै छी एकर हल्का हल्का कलर चेंज भऽ चुकल अछि। आब एहिसँ बेसी नहि जरायब, नहि तऽ चीनी जरि जेतै। ताहिके बाद एहिमे आब हम राखि लै छी दूध जे हम औंट कऽ साइडमे रखने छलहुँ हँ। अब ई दूध के कैरमलाइज चीनी के साथ 2-3 मिनट तक पकेला के बाद गैस के हम ऑफ कऽ देलियै। इम्हर जाबे दूध ठंडा भऽ रहल छै ताबे ई जोरन के हम देख लै छी। देख सकै छी दही में का सब पानि निकलि चुकल अछि। अभी दही पहिले से एकदम सूखा भऽ गेल छै। अभी दही के जोरन हम लगा लै छी मटकुरी में। ट्रेडिशनल तरीका से दही मटकुरिये में जमायल जाइ छै आ ओहनो मटकुरी के दही बहुत टेस्टी होइ छै। कनिक एतऽ हम एकटा कप और बाटी में सेहो लगा लेलहुँ हँ। एम्हर दूध हमर नीक से ठंडा भऽ चुकल छै, हल्का सुसुम मात्रे छै दूध, जेना नॉर्मली दही जमबऽ के लेल जे दूध गरम रहै छै ओतबे गरम छै ई दूध। आब एहि दूध के राखि लै छी हम ई मटकुरी में। एहिठाम हम ई दूध के मटकुरी आ एकटा कप में भरि कऽ राखि लेलियै। आब एहिके हम झाँपि कऽ साइड में राखि देब। 12 से 15 घंटा तक छोड़ला के बाद ई दही देख सकै छी नीक जकाँ से जमि चुकल छै। ई बाटी में दूध कनी कम भऽ गेल छल तऽ नॉर्मलो दूध एहिमे राखि कऽ ताहिके बाद अहूमे हम जोरन रखने छलहुँ हँ। ई दही सब एकदम नीक जकाँ से जमि चुकल छै, देख सकै छी उठेलो से गिर नहि रहल छै आसानीसँ। बहुत क्रीमी दही बनि कऽ तैयार भेल छल। एहिके हम एकटा बाटी में सर्व केलियै। देख सकै छी दही देखते जते टेस्टी लागि रहल छै, खाहू में ओहूसँ ज्यादा टेस्टी बनल छल। एक बेर एना कऽ ई मिष्टी दही के रेसिपी जरूर ट्राई करब, बहुत टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। एतऽ आम के सीजन सेहो छै तऽ एहिके ऊपर से हम कनि आम सेहो डेकोरेट करऽ के लेल रखलहुँ हँ। रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक और शेयर जरूर करब, साथे कोनो किसिम के सलाह सुझाव हैत सेहो हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। लिअ तऽ आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।